सब गोटे के प्रणाम। हम मंजू झा एक बेर फेर अहाँके सामने सम्पूर्ण भगवत गीता लऽ कऽ उपस्थित छी। अगर अहाँ हमर चैनलके सब्सक्राइब नहि कयने छी तऽ सब विनम्र निवेदन अइ जे हमर चैनलके सब्सक्राइब करू, लाइक करू आ बेसीसँ बेसी शेयर करू ताकि हरेक मिथिलावासीके गीताके ज्ञान होइ। सञ्जय उवाच, दृष्ट्वा तु पाण्डवानीकं व्यूढं दुर्योधनस्तदा आचार्यमुपसङ्गम्य राजा वचनमब्रवीत्। संजय अपन आँखि देखल हाल बता रहल छथिन। कहै छथिन, हे राजन, दुर्योधन पाण्डवके सेनाके व्यूहके देख रहल छथिन आर ई बात द्रोणाचार्यके जाकऽ कहि रहल छथिन। संजयके दिव्य दृष्टि प्राप्त छलै। ओ युद्धसँ दूरो भऽ कऽ युद्धके देख सकै छलखिन। ओ जे देख रहल छथिन उएह बता रहल छथिन। एहिमे ओ अपना तरफसँ किछु नहि जोड़ि रहल छथिन। सिर्फ आ सिर्फ आँखि देखल हाल बता रहल छथिन। यानि जेनाकि हमसभ रनिंग कमेंट्री सुनै छियै, बस ओही तरहसँ समझि लियौ। ई हुनकर दिव्य दृष्टिके यानि डिवाइन विजनके कमाल छलै जे हमरा सबके गीता सुनबाक अवसर भेटल। पश्यैतां पाण्डुपुत्राणाम् आचार्य महतिं चमूं व्यूढां द्रुपदपुत्रेण तव शिष्येण धीमता। हे आचार्य, ध्रुवपुत्र धृष्टधुमन अहीँके बुद्धिमान शिष्य छथिन। पाण्डुपुत्र के ई भारी सेना के व्यूह रचना धृष्टधुमन केलखिन हेँ। धृष्टधुमन व्यूहाकार रचना के मतलब भेलै जे विशेष तरहसँ सेनाके योद्धाके ठाढ़ केनाइ, एक एहन व्यूह बनेनाइ जाहिमे सेनाके बीच घुसनाइ असम्भव होइ आर अगर केओ ओहिमे घुसऽमे सफल भऽ गेलै तऽ फेर ओ बाहर नहि निकलि सकैए। मित्रगण, जखन शत्रु या समस्याके हमसभ देखै छियै तऽ ओ हमरा सबके बहुत बड़का आर विकराल देखाइ दै छै आर मोने मोन हमसभ डरै छियै। एहि तरहके किछु हाल कि अगर एहिमे घुसि गेलियै तऽ हमर सबके की हेतै, कि हमसभ बाहर निकलि पायब कि नहि, हमसभ जीत पायब कि नहि। एहने सोचसँ दुर्योधनो गुजरि रहल छलखिन। अत्र शूरा महेश्वासा भीमार्जुन समायुधि युयुधानो विराटश्च द्रुपदश्च महारथः धृष्टकेतुश्चेकितानः काशीराजश्च वीर्यवान् पुरुजितकुन्तिभोजश्च शैब्यश्च नरपुङ्गवः युधामन्युश्च विक्रान्त उत्तमौजाश्च वीर्यवान् सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथाः। एहि तीनू श्लोक में दुर्योधन पांडु पुत्र के सेना के महान योद्धा के नाम लऽ रहल छथिन। जखन युद्ध होइ छै तऽ अहाँ अपना सामने ठाढ़ सेना के योद्धा के जाँचै आ परखै छियै। ओनाही दुर्योधनो कऽ रहल छथिन। दुर्योधन द्रोणाचार्यसँ कहि रहल छथिन, बड़का बड़का धनुषवला युद्धमे भीम आर अर्जुन के समान शूरवीर सातकी आर विराट तथा महारथी राजा ध्रुपद, धृष्टकेतु आर चेकितान तथा बलवान काशीराज पुरुजीत, कुंती भोज आर मनुष्यों में श्रेष्ठ सैव्य पराक्रमी योद्धा मनु तथा बलवान उत्मोजा सुभद्रा पुत्र अभिमन्यु एवं द्रौपदी के पांचों पुत्र ई सब महारथी छथिन। एहिसँ हमरा सबके पता चलै छै कि चाहे शत्रु हो या शत्रु जकाँ कोनो बड़का समस्या, ओहिके बारेमे सब किछु हमरा सबके जाननाइ चाही। मित्रगण, समस्याके हर पहलूसँ हमरा सबके वाकिफ हेबाक चाही। समस्याके हर पार्ट, ओकर हर अङ्गके बारेमे मालूम हेबाक चाही, जेनाकि दुर्योधन कऽ रहल छथिन। अस्माकं तु विशिष्टा ये तान्निबोध द्विजोत्तम नायका मम सैन्यस्य संज्ञार्थं तान् ब्रवीमि ते। दुर्योधन आगा कहै छथिन, हे ब्राह्मण श्रेष्ठ, पांडव के सेना के योद्धा के तऽ अहाँ देख लेलियै, आब अपन पक्ष के जे प्रधान अइ ओकरो बारे मे समझ लियौ। द्रोणाचार्य के जानकारी के लेल शत्रु के सेना के बाद दुर्योधन अपन सेना के जे जे सेनापति छथिन ओकरा बारे मे बता रहल छथिन। समस्या के बारे मे सब किछु जानि लेला के बाद बारी अबै छै अपन पक्ष मे सोचऽ के, ई जानऽ के कि मित्र, ई जननाइ होइ छै मित्रगण कि अपना पास कोन स्ट्रॉन्ग पॉइंट अइ, अहाँ कोन बात मे मजबूत छी जाहिसँ अहाँ ओहि समस्या पर विजय प्राप्त कऽ सकी। जेना अहाँ समस्याके हर पहलूके बारेमे सोचै छियै, ओनाही अहाँके स्वयंके भी अपनो आपके आंकलन कऽ लेबाक चाही। भवान् भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिञ्जयः अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्तिस्तथैव च। सबसँ पहिने अहाँ द्रोणाचार्य आर पितामह भीष्म तथा कर्ण आर संग्राम विजयी कृपाचार्य तथा ओनाही अश्वत्थामा, विकर्ण आर सोमदत्त के पुत्र भूरिश्रवा के बारे में जानू। मित्रगण, जेना आइ के जमाना में अपना सब रिस्क असेसमेंट करै छी, ओनाही दुर्योधनो अपन शत्रु के सेना के देखैत दुनू सेना के योद्धा के बारे में बात करै छथिन। आगा हुअ बला युद्ध के लेल तैयार भऽ रहल छथिन। चुनौती के हर तरह सँ समझि कऽ ओहि पर विजय प्राप्त कयल जाइ छै। चुनौतीके एतेक नीक जकाँ जानि लेबक चाही कि जखन हमसभ ओकरासँ लड़ऽ जाइ तऽ किछो नया नहि लागै, किछो सरप्राइज नहि आबै। युद्ध हुए या चुनौती, सरप्राइज अहाँके हरा सकैए। अन्ये च बहवः शूरा मदर्थे त्यक्तजीविताः नानाशस्त्रप्रहरणाः सर्वे युद्धविशारदाः। दुर्योधन गर्व के साथ कहै छथिन जे हमरा लेल जीवन के इच्छा त्याग देनाइ वाला के कमी नहि अइ। एतबे नहि, शूरवीर अनेक प्रकार के शस्त्र सँ सुसज्जित अइ आ सब के सब युद्ध मे चतुर छै। दुर्योधन के एक इशारा पर ओकर सेना के शूरवीर लड़ऽ मरऽ लए तैयार छै। ओकरे सबके देख दुर्योधन खुश भऽ रहल छथिन। दुर्योधन के साथ युद्ध मे लड़ऽ के लेल शूरवीर छै जे मरऽ के लेल तैयार छै। जेना शूरवीर सब दुर्योधन के लेल किछो करऽ लए तैयार छै, ओनाही अहाँ के साथी अहाँ लए किछो कऽ सकैए। अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्विदमेतेषां बलं भीमाभिरक्षितम्। दुर्योधन आगाँ कहै छथिन, भीष्म पितामह द्वारा रक्षित हुनकर सेना सब प्रकारसँ अजय छै आर ओतहि शत्रुके सेना भीम प्राय रक्षित छै। दुर्योधन के कहबा के मतलब छै जे भीम के सेना के आसानी सँ जीत सकै छै। दुर्योधन के एतऽ घमंड देखा रहल छै जे हमरा सबके एकदम नहि करबाक चाही। किएक कि अगर दुर्योधन कनिको जानैत रहितथिन जे दोसर सेनाके ओ हरा देथिन तऽ युद्धे नहि होइतै। युद्धके जीतऽके लेल दोसरके हराबऽ पड़ै छै। अगर चुनौती या समस्याके देखकर हमरा सबके लगै छै जे हमसब जीत जेबै, ई विश्वास या आत्मविश्वास भऽ सकै छै, लेकिन घमण्ड नहि। किएक घमण्ड तऽ अहाँके हारऽके शुरुआत छै। एहिके साथ आइके अध्याय एतहि समाप्त करै छी। आशा अइ अहाँके नीक लागल हैत। नीक लागल तऽ सविनम्र निवेदन अइ जे कमेन्ट करू आर ज्यादासँ ज्यादा शेयर करू। काल्हि फेर हम अहाँके सामने आगाँके प्रसङ्ग लऽ कऽ उपस्थित हैब। तखन तकके लेल प्रणाम।